चकू नहीं आई ये जबर बाबू ये गिरा दू हम पकड़ने छी अपने रे खस पड़ा दिल्ली तो कब तक से देखा एगो दूगो गिरवियो बनल खसुआ के मन नहीं लगे मन नहीं लगे ये आय बनल बा नीक से खथा न बनल आदमी घा के न थन ये हरानी करू ना गाछी में चली तो पकड़ा देबी उ दाली वाला वो ओकरे गाछी छै बनी खा ओकरे जामुन पर चिकन कते फरल देखिउ गिरा बाप रे कते कते मोटका दम थी ना हे एगो बात कहै छियै देखू जामुन के नहीं सबके फाट लगतै लेकिन हम दू फाट ले बेसी कक के सबे के हम लकैले ने संग कक के हां तो हम दू फाट लेब आ सर त तू ही ला लियो ना तो कत हम सब नहीं मांगै छी दू फाट त लेबे करब हम दू फाट ले छी एक फाट मारले भेटलो तोरा हम तोरा नहीं पकड़ो अपन चले जाबे लगियो खोल के धर के कोनो काय का नीक से नहीं ओकरा ढोढ़ी में लोहार टूटी धर ललका अपना तू हला करे के आप हमको को संग के लगा सको छी हम बुझले ना चुप चुप दाढ़ी वाला छोड़ा चले तो ना त बुझ ले गाल से हलिया ले तो कन्या ने एक दूगो तो खटा है कि मैं चेक करे छी के हम लो लाने एकटा कइला नहीं मान चाट पात खा ले छी खा ले यार नहीं फाट लग तब लेबै यहां हम त चेक करे छी मीठे है मुंह लाल भए जाइ छै दम खेला से त नहीं भेल यै ला सीधा कर हे देखो करे के बा यहाँ के हम कहियो ना करे बुझली कि नहीं वाला खाने कर जाय ना भौजी चलू ना बोलू हम तोड़ दे बहुते बोलू कत तू कत गे हमरा देखाइ नहीं हवा पकड़ के पलिया त गिर भी वक्त आंख में बाजा फेंक पड़ल छले आ त खछा ना एकरा मन नहीं लगै कि कत ध्यान हो भेल यै हे गिरब नहीं से कहै छी बुझली कि नहीं तो अहाँ के नंगरी मटर बड़ मारते गिर पड़ते तो कुछ भइल मन से कह के अपन बहन के नंबर हम दे बुझलियो बुझ राखू त नहीं देब हम कहै छी ए छोली साता तू खेना जाती गा साता खा लेली तू गा हे कयो खेली तीन चार के मात्र खंजोर बात नहीं बात करै छी तू चाचा खेली त चाचा तोरा घटी जतो सब बुझै छोली खा खा के मटकी भए गेल दे खाली खाइयो भगाए देबू हे मटकी न थन बेसी बजल ई बनल बा थोड़ा के छे जल्दी जल्दी खसा न ये अहाँ चाहू जाओ ओकरा उठ के छोड़ दी ओ बा हम नहीं चलबो हमरा ओदिना लोली लोहार धइल लेने छले यार डर कते लगे डर कते लगे तेना में खाना में कते सस्ता गाड़ी रही बाप के ध्यान हम कह देबो हम बेची मारे थी गा ले मार छिल पकड़ पकड़ तोलिए देबो हम हां उलुक माछ होला के देखैत लिए कोनो से चल नहीं आबो नहीं घुसुर घुसुर त खाइ नहीं जाइ छै मेहनत कुछ नहीं करै छी गए खेलियो गए दुए टा खेलियो हम दुए टा खेली गा तोरा के नीक से पकड़ाबे न करै छी आपे पिन के आली तोरा मछल नहीं धाले तू टांग में गा नहीं धरे रे ये तोर न ये वन खा नहीं तोर गाछे में लटकल छी पछाली घुसा के सामने खतै छै सब भूले त में ढुका दै छी गा बिछ लेबे बात ई थोड़ी कताली पर दिमाग नहीं तो तोरा गा हां देखो निमन से कहत हम कहले छी हम काहे से ककरो लक नहीं अपना हम केना चलेबे सीधे मुंह बाप ने ले छी मुंहे में ढुक जतो जाम थाप तू बहुत बोल लेली का दूसरा लाग नहीं आबो ओ तोली हला कल तू कोना छन गा का कोई नहीं ले ओने से नहीं भाग ले ओने से आब जो थोड़ा जना लगे छै हमरा ले का छै नहीं है के ओने आवाज है मात्रे हला कल मलाई कता कथिला छोड़ देली कथिला छोड़ देली कता गया भाग गेलै मुचिरबा के यार हम कहबे न कहबे कहै छी हे एकरा लगा मुचिरबा है छै ओए मुख छेदवा छोड़ा पकड़ न ना के हो हो हां ढुके छै ऊपर माथे ताके छै त सूरज में आंख लग जा छै ना यहाँ के वही आँख लग गए हमरा सबके कहाँ लगे आँख तू थाल में ताके छै हम लोद में ताके छै ने या तू त मुंह बाप ने रहबी तोरा नहीं लगता जल्दी जल्दी हिला ही ना ना साला लोग ना तन 10 घंटा से चले छै त गाछी वाला कब हम खाइ गेल छी खाओ हम के तोरा खाइत खाइत छोली ना ठोस में लसक जरूर ता तू बुझिया। हे एक एगो खलवर बात नहीं बात। एके ता खेलिए सब त एक बोरा रे सब खा गेलिया। दुए तीन ता छै, दुए ता कुली छै। हौ तोरा न हौ जा तोर न ये। तोरा बन के बकरी वाला छलै डरो लागि गेल तो। बकरी वाला छै छा त हम कहली कहीं गाम वाला नहीं है। हे कहो जकर गाछी ने मुचुरबा नहीं गाना गाम पर तब एली आ एकरा गाछी में की ना ता त साफ तोड़ लेबै या की। हां सब तोड़ लेबै की सब दिन करा के नहीं गेल है ऐते फेर अपना घर उ पागल। रे मुख छाटवा थोड़ा नीक से तान के पकड़ न। निमन निमन जल्दी ए के छै जोन तोड़े छै जा मोटकी आ मोटकी साइटा जोन हमर तोड़ लेलकै। ए बौआ बौआ तौआ ना सुनो ना सुनो ना कथि कथि सुनो है हमर कोनो गलती नहीं है यहाँ के क्रिया खा कहै छी है उ सब उ के छौ उ के छौ न छै छी हम एते छियै इहे चोरबै छलै हम देखि रहि आयल छी ताके कहऽ वाला छली हम। तोर खेला बेला हम सब जानै छियौ। ये बुआ हे इसुन चोरबै छलै त हम कथि देख लेली त हम कथि साँझ में कहि देबै से देखै आयल छी हम चोरे नहि केलियै ओकरा पकड़ू न हम जाइ छी। ए सुन न आइ दिन से नहि ने भी नहि मटकी ना तन चल आइ दिन से देख लेली हम अपना गाछी में तब बुझिया। ये बुआ एगो बात कहू। हां बड़ मेहनत लगल कन के दऽ दो एक मुट्ठी। एक